देखी बुढ़िया के कोना के हमर ब्लैंकेट ओढ़ के सुतल छै। हां, हमर बाप भाई पठा देलके हमरा लागी विदेश से, आ ई कोना के नीक जगह ओढ़ के सुतल छै पूरा गर्मी में। हट, पूरा गरम मिले छौ ना, सुकून मिले छौ तोरा। छोड़ ब्लैंकेट हमर। ए तोरे बाप के छ हैं? हमरा बाप के पठा देल छै। जब ओते ओढ़ै के मन छलो त जेती अपन कीन के आनती। इहा भेटल तोरा? हाँ, हम भेटलै। दुनू प्राणी रात बाप भर के, जार में बाप के। सिठिया के सुतल छलियै। सुतलिए। ई हरा शंखिनी आयल हमरा घर में आके सुतल छलू हँ, ओढ़ि कऽ तकरा आयल देह पर से मार मार के घैचैया। गे बुढ़िया, लाज नहीं लगे हो? हमरे ब्लैंकेट हमरे तू अथी करै छी? ला। यो घची तऽ तोरा हम आइ ब्लैंकेट देबो। हमरा दुनू प्राणी ठंडा में सुते आ तू गरमा के सुतबी हैं? नहि देबो, सुतबै नहि। अपने मरे नहीं देबी? नहि देबो। लोल तोड़ देबो आइ। छोड़, हमर ब्लैंकेट छै, तोहर नहीं छै। हमर छै। तोहर छौ? हाँ, हमर। कहिया तू कीन के आनली से कह हमरा। हाँ, हमे कीन के लाबले छी। कहिया आनली से कह ना। पानि पड़लै तहिया। ए पानि पड़लै तहिया? हाँ। हमर बाप आनि के धऽ देलकै जब हमरा लागी। हमरा आ घर गेलै तऽ तू। हमर भेलै कि तोहर भेलो से कह तऽ पहिने। तोहर मात्र घर छौ? हाँ? हमरो घर छी। हाँ, हमरा घर में एलै हमर भेलै, सुतबै ओढ़ के जोड़। जब ओते ब्लैंकेट में सुते के शौक छौ त जाके कीन ग, ला हमर ब्लैंकेट। ए, हमर बाप के नहीं छौ ई, हमर बाप के छौ। हट। ए एना दौड़ के देखिया अंगना में की भेलो। ई हमर छै, हट। ए ए की भेलै? ए एना देखी या सब करै छौ तोहर कनिया। ए अरे गई देव सुतल छलियै। ए नहि बुझली शिवानी? हाँ, खूब हमरा बुझलियै। माय के जे छै से ओ छानि कए दै छलै, कहै छलै अहिठिना करी सुतल छी, घर में चल। हमर बौड़िया बड़ा संस्कारी, कतबो किछु हेतो हमरा माय के बगैर तेल देना से न गे माय, बगैर कपड़ा पिन्हेना से, बगैर स्नान करला से हमर कनिया नहीं सुत। तोरे टा कनिया, हम सब बात देख गेलियै। ए, कथी देखली? चलिए ओढ़ के रोज कथी देखलियै? कहै छै कि हमर कनिया बाप तोरे टा तोरे तोर माय के माँ। कहै छलियै ने ओ छानि कए देब। नहीं। हाँ। ई हमर बाप भाई के ब्लैंकेट से हम लै छलिए। की? तेरी बाप वाली गे माय वाली। ए तोहर कनिया खूब नीक से सेवा करे छौ ना? रात में अपना जार में सुतलिए, ई पूरा गरम भ के सुततै। जब ओकरा आते छै ओढ़े के मन त अपन जाके बनेती कथी। वो भी आयल छै अंगना में कनि। सब खेल देख गेलियै। ए कनिया ये कथी? अहाँ जे छै माय गे, तोरा कहै छलौ जे घर चल, बढ़िया से लार दए कऽ पुआर दए कऽ ओछाइन कए देतियौ तब सुतती, कहै छलियै ने? नहीं। ए, तेरी का कहै छलै हमर बाप के भए गेला जे नहि ओढ़ा देबो। ए? अच्छा, नहीं ओढ़े देखे। अरे फेर देख ले, देख ले, देख ले। ई हमर छै। नहि, हमर छै। ए, ई हमर छै। रात तोरी नहि देबो। आब राति कटि गेलै ना। कटि गेल तऽ फेरो राति हेतै कि नहि? राति हेतै तकर जोगाड़ हेतै ने। एहन कथी जोगाड़ हेतै? कुछो जोगाड़ नहि हेतै। बंग हमरा कड़ा। हमरा हमर ब्लैंकेट चाही और कुछो नहि। नहि देबो। बंकड़ा जो कहीं एना नहि करू ना, देखै छियै ए? गाम के प्रतिष्ठित आना। आदमी छै यार। तोहर सब खेल देख लेलियो तखन से दुनू प्राणी के। बाय गॉड, ए हमरा कनिया के या हमरा माय के एते मिलान छौ, एते मिलान। तोहरा कनिया छौ, हमरा कथी जीर धनिया छै? हमरा नहि छै कनिया? हाँ, आइ तोहर कनिया जेना तोरा माय के दुख दै छौ, हमरो कनिया देखतै तऽ हमरो माय के वहिना दुख देतै। अरे देखतो तऽ नहि, एते दूर लड़ि के एतौ तऽ देखतो तब ना। कते बेलायत में घर छै, ओहो छाउर लए के आबैत हेतै छै ने, फेकै लए। प्रतिष्ठा के बुझली माटि ना? में मिला दे। रामलाल गे बुढ़िया तऽ ई बहुत देखो। छोड़। हाथ करी मार बना। कथी मारब हमरा? हमर ब्लैंकेट हमरा चाही जो। बाप रे बाप। ब्लैंकेट हेतै ने ब्लैंकेट? नहीं हेतै, अहाँ नहि कमा के दै छियै नहि कोन कुछो। रंग किनिया हम गाम से लेबे लागी करबै, एकरा? बाप के हम लेबे करबै। हाँ? कहै छै जे कनिया सुंदर नहीं होना चाहिए, ओकर व्यवहार सुंदर होना चाहिए। ओकर भेष छौ या ले, ई नहि ले जो अपन। हम तोरे बेटा के छौ, गे, हमर नहि छी। मैया, हम जे कहै छलियौ ओहि गाम में नहि कर कुटमैती, नहि नीक लोक छै ओहि गाम के। नहीं नीक लोग केना केना हाँ? देखै में कते कथी सुंदर। नहि नीक छै? नहि। हमरा गाँव जकाँ आदमी कहो कोनो गाँव में नहि छै। हाँ, खूब नीक छै, खूब नीक हाँ, छै। तऽ बड़ नीक छै। हाँ। एकर भौजा जे माय के करै छलै ई देखना छलै। देखी ना। हम जान गेलियै। एकरा गाम के लोग के दूटा सींग छै, चारिटा नाक छै, चारिटा हाथ छै कि नहीं? नहीं। नहीं नीक छै एकरा। अहीं के गाम में हत वो हे हमर ना। गाम में नहीं है। हे कनिया देखै ले छौ केहन सुंदर, आ my बाप के केहन सेवा कर छौ, सब चल छौ थुथुन द। है तेरी एहन बात नहीं बजी ना। एहन बात नहीं बजी। एहन एहन लोग भए जेतै गाम में तऽ सत्यानाश कहि देतै। अभी बेइज्जत हेबे हम बाटी बप्पा, ई घर एहन वाला के प्रतिष्ठा अहाँ बेटी प्रतिष्ठा नहीं पुतोह छी जे चलि जेतै ई सब सरुआ रोग छियै। ए, सुन ने शिवानी हँ हमर कनिया कोन महीना में एकरा माय के कहलकै से तऽ तू नहि बुझली कोन महीने में केलिए से कहियो कहलियन ठार लगतै बहरा में हम देखो हम हाँ अहाँ के लागे छल जे हम ब्लैंकेट छीन लिए ना छीनै नहि छीनै छलै नहि छलियै। करेक्ट हाँ छीनै ई बकला लागे की गबली करे गजे चले हे ना, ना। अगे की कहै छै हम कथी कहै छलियै माय बड़ी देर तक बाहर में सुति रहलियै आब लाउ ब्लैंकेट कनी सुखा दै छै हाँ, रौदा ताहि उगल दुआरे छै। से बाते ने बुझै छै से तऽ अभी बकलेल छै बकलेल नहि छी छी तऽ नीके लेकिन तोरा ठार लगतो तऽ जर लगतो तऽ ए। ठंडी पकड़तो तऽ तोरा अना सर्दी सुन ना। लगतो सर तऽ मरि जेबही। अना तहिना बूढ़ पुरान छै नहि बुझलक तऽ ओकरा बुझा कऽ कहती तब आ एलहुँ बहुरिया धरा धरि कऽ एना कऽ छीनऽ लगबो तऽ हम की बुझबै पहिने से कहै छलै माय चलो घर चलो से कहै छलै सुनियो ने बड़ी कला से कहलियै माय हाँ। घर चलू आब ई रौदा में दऽ दै छै सुख तऽ राति के फेरो कनी बेसी गरम लगत हाँ। माय कहै छलै नहि हम तऽ सुतबे की करबै कमर कनी छलै देर। जे हमर सिरक छीने जे कमर गई एहन एहन कमर तऽ हमरा ससुर के बाड़ी में 5 टा फेकल छी तऽ छीनै चलो कथी लए छीने नहि छलियै बाते माँ नहि नहि छलियै अहाँ रखने जरा रहै अरे तू कोन आयल छी? छिनबे आ हम करै जे आयल रहियै ने आ ओहि दिन हटिया पर नहि कहने रहियै हाँ। तऽ ओतऽ सब गोरा जमा भेल छै बुझल अच्छा आ ओ मेला जे छै लगेतै ने तऽ ओहीमे कहलकै युवा सबके समूह बनेबै ओहीमे अपना घर के प्रतिष्ठा अपन प्रतिष्ठा छी हाँ हम एकरा लए कऽ बाहर जाइ छी बुझलियै हाँ। अहाँ जे छै से सम्हारि लए गप घरवला की इज्जत अहाँके इज्जत छै ने यो हम कथी से हमार बुढ़िया ब्लैंकेटे नहीं दै छै ब्लैंकेट छोड़ि दियौ अहाँ जे छै से अङ्गना घर बढ़ारल लगू बुढ़िया अपने उठते हम ओना सेबे एकरा मिला लेबै नहि तऽ ई गाम पर छीट देतै रामलाल के कनिया बड़ा बदमाश छै अहाँके कहू हम कते मानै छी अहाँके प्रशंसा करै छी गाम पर ठीक छै। आ इनकेस अगर बुझ जेतै गाम पर तऽ अहाँके ठीक छै अहाँ एकरा लऽ के जाउ बाहर आ बाहर बनी कतौ कतौ पान तान खिया देबा चलि जेतै ई अहाँ आयब आ ई ब्लैंकेट अपना और लऽ के भीतर चलि जाउ राति में लेबै टेंशन नहि लिअ ने ठीक छै मंगरा अखनी ताबा सम्हारू ठीक छै बाप रे गो खती हमर गो कथी फुसुर फुसुर ओने कात में कहलिए कि हमरा आरके चाय पीना आबै छी हाँ से तो बात है ठीके चलू। कहली। चल मैं के कनी बढ़िया सेवा कए ठीक देबै छै माय अहाँ कनी देर सुतू हम अंगना घर बाहर लै छी हाँ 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 आ फेर छीना ओछरी नहि करबै नहीं नहीं छीने छलियै कहाँ ओ चलि गेलै फेर छीन लेतै। एकरा लए कऽ जाइ छियै राखि आबै लए फेर छीन लेतै की ओढ़बै हम जाड़ैत रहैए एकटा ओढ़नामे कते जाड़ जेतै एहन जाड़ा महिना देहो पर धए देतै मरि कऽ बोलेन के लए कऽ जाइ छियै हम राखि आबै बोलेन के नुका राखतै बुढ़िया ब्लैंकेट कतऽ लऽ जाइ छियै हाँ दुआरि पर जाइ छियै दुआर पर कैला कथी ला ओढ़ि कऽ सुतबै ए अभी सुति के मन नहीं भरल जाइ छी फेर सुतेला काम धंधा के करता हम ई ब्लैंकेट तऽ तोरा नहीं मिले वाला छौ कुछ कतबो कुछो कर ली हमर बाप भाई के दियाल छै हम ही लेबू चाहे कुछो भ जाओ छोड़ ब्लैंकेट ब्लैंकेट छोड़ बड़ ब्लैंकेट लै वाली लिया डोलबिया हाँ तोरा नीक नहि हेतौ बज्जर खसि पड़तौ तोरा देखैत रही ने कथी ओढ़बै 400 गोड़ दलबैत रही जतिया नुआ लऽ लेबै ओढ़ना ओढ़ि लेबै नहि हेतै तऽ काल्हि खिना एकटा भोटिया सी लेबै वएह ओढ़बै बंगला नुआ सबके तोरा नीक नहि हेतौ बज्जर खसतौ तोरा जाइ छी नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि अखन जे अपने सब वीडियो देखलियै यऽ ई वीडियो सत्य घटना पर आधारित छै हमरा अहाँके समाजमे अखनो एहन प्रकारसँ सासुके पुतोहु दुख दै छै बेटा दुख दै छै ई बहुत गलत छियै ताहि दुआरेसँ अपने सब वीडियो देख कऽ आ व्यवहारमे उतारब एहन प्रकारके दुख एहन प्रकारके कष्ट माय बापके नहि देबै किएकि अहूँके बेटा बेटी यऽ ने बदला कतहु नहि जाइ छै धन्यवाद।